ए ए आर कहि के एना जे रोड बाट पर जे दारू पिए छी उचित बात बुझाय हौ कतौ घर में बैठ के पी नहीं तो होटल में जाके पी। ए, ई रोड तोरा बाऊ के हो? नहीं। तोरा नाना के हो? नहीं। तोरा बाऊ के हो? ए सार मुंह संभाल के बात आ, कर। केकर बेटा छी रो? केकर बेटा छी? हम प्रधानमंत्री। प्रधानमंत्री के तोर बपहिया हौ? चुप, कहे मतलब नहीं बुझली सर, हमरे गांव में आबि के हाँ हमरा से पूछी छी केकर बेटा छै। ए अठीबा के पूरा खैरिया जानी है, बुझले? एना जे रोड पर दारू पीबी त के कतौ बढ़िया आदमी खराबे कतौ रे सर। दारू पी के तोर धोती पकड़ लो। एक सार धोती ई वाले खोल लो। ए, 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 छोड़ी, छोड़ी के। अब अब हम के छियै? के छियै हम? हमरा बुझिए के छियै, केकर बेटा? अब बर्बाद रख साला मोह से दबाई हम। हे उठू ना, उठू ना, बहारै छी, कहै छी तऽ नहि सुनै छी। इहे एगो विधवा है एक नंबर के अलक्षणी, कहाँ के निधन अलक्ष जकाँ भरि दिन देहरी अगोरने रहतू। उठब कि नहि उठब? भौजी, कैला अहाँ एना करै छी? बैसा दू ने हमरा शांत से। एक तऽ जिंदगी पहाड़ भइए गेल या। तऽ भऽ गेलै तऽ हंसी खुशी से रहतै कि मन होशियत रहतै, मुँह पर छाइल हठो घड़ी। हे कन्या, हे कहिया एना बजै छ आय? भरि दिन ना सोगाइल बिपटाइल रहिए, घर पर नकारात्मक असर पड़ रही है। आब ओकरा दुख अपने पड़ल है, तऽ तू एना बजबह तऽ उ दुखी में के ओकरा की बुझेतै? तऽ हंसी खुशी से हम कहै छी रहला ने, कथी कहै छी कहला चुप, लड़की सब दिन से हेबे करे। गे बेटी, तू सुन न, ई जो न ई कपड़ा सब खोल ले आ बढ़िया कपड़ा पहन न, तोरा लागी बढ़िया लड़का ताकि के शादी करवा देबू। उहे ठीक रहते बाबू, बियाह शादी कर लेते, अपना जिंदगी में खुश रहते। की करबह कनिया, अपनो टेंशन है। ओना जे बजबह तऽ बढ़िया बुझेत। एक तऽ बेचारी के घर वाला मरि गेल है, ओ अपने दुखी में है, एना जे बजबह तऽ ओकरा बढ़िया बुझेतै? एना पड़ल रही तऽ हमरो नीक नहीं लगैया नि, तैला नीक बात कहि दै छी नि। कैला कमाओ हैं? तू सब चीज हमरा देबे करै छै तऽ कमा के कथी होत? हाँ वह तो अपने ही कुमार है, हमरो कुमार ठेले बना के घर में रथी रखे। हे गए ओकर बात हम तकबै गए आँय, कोइ तऽ पुछबो नहि करतै ई केहन कुपातर भऽ गेलै से। अपना बहिन के हम बियाह करबै हाँ। राजकुमार से। नहीं नहीं, अपने सन के ताकि दिए, तोहर तऽ विश्वास नहीं हो तोरा पर। भागा तो से निकल करही बा कहीं के कि जान गेल केहन कपार ने हमरा सटि गेल। उठा। हाँ? उठा ना, जो चल ना कल कल पर कल पर जाकर चार हैंडल चला दे पाए। हाँ, हमरा सुतक मन। जो मन तऽ करे खा जैतियो रे। हे भगवान, खा जैतियो। हमरा नसीबे में दुख लिखल है, दुआरे धाकर के बेटा भऽ कऽ दारू पियैया, गांजा पियैया। मैं तू टेंशन ले, एक लागी राजकुमार तक। हे तू ने जे हता क एक एक क्वार्टर दारू में फ्लाइट भ जेते। ए, चला जो जल्दी सा गाय पानि चला दिया ही ई का की चिन्हा घरे? चिन्नी होतै कनि, की बात कहना लेबै? हाँ। या कनिया, चिन्नी तऽ देवला देब, कते दिनासँ कहै छियै। देखै छियै हम एहन अवस्था भऽ गेल, बेटीके बियाह नहि करै छी ओहि दुआरे जे बेटी चलि जाय तऽ कौआ कठी जखन दौड़ पीबा लए हम कते काल रहब। लड़की कोनो खोजा ना। ये काकी, से तऽ अहाँ कहै छियै लड़की खोजा, एहन दरपैया से के बियाह करती? अहीं किनका कहू तऽ। देख न कनिका, की करबह आ दरपिया है तऽ हम निमन छियै ने। हम अपना जानते तऽ खोजते छी, आ भेटतै कोई तब ने। हे तकियो कोई भेट जाब, केहनो कारी गोर मोट पातर, द्वितीयो होय, दोसर बियाह तेसर बियाह, केहनो लड़की भऽ जाय रहऽ वाली, ओकरा वाला बियाह होतै। हम देखै छियै किनका चिन्ह। या या या, तुरन्ते दै छी जा। कहलियै काका यौ। हाँ कनिया। एकटा कोनो लड़की नहीं है नजर में? लड़की? हाँ। लड़की तऽ है, कोन काम है से? बियाह शादी वाला बात है। हमरा टोला में एकटा लड़का है ने, बड़ नीक है, बड़ धन संपत्ति हर एक चीज है ओकरा। हाँ। मज लड़किए नहीं भेटे है। लड़की तऽ हमर बेटी है लेकिन एगो प्रॉब्लम है। कथी है? ओकर घर वाला मर गेल। ए दूती है? हाँ। कोनो बात नहीं चलते, वह लड़का है ना से कनिका खोचा है। अच्छा ठीक है, कोनो बात नहीं, ओकर मतार के लके आबन हमरा घरे। अहाँ घरे? हाँ। होते हम पठा देबै अहाँ घरे के? होते ठीक है ना। अब तो बुझाए हमर बेटियों के बियाह भऽ जेतै। देखियौ हमरा बेटा में तऽ कोनो चीज के खराबी नहीं आ सबटा चीज सब गोरा जानते है भैया, बियाह दान होते तऽ अपने पता चले जेते। हाँ रहलै हमरा एगो सुशील लड़की चाही, मसो मातो जे रहते ना तऽ कोनो बात नहीं, जिंदगी भरि हमर बेटा ओकरा सुख देते। लुरि बुद्धि से भरल है, कत्थू के कमी नहीं, खाली भगवान एगो विपद दऽ देलकै। लड़की के कोनो चीज के कमी नहीं है, ल द के एगो घर वाला मरि गेल है। तऽ एके गो घर वाला लोग के होई है, ओहि सब ला नहीं दिक्कत करऽ के है। हमर बेटा है, हमरो बेटा के कोनो चीज के कमी कहो ना कनिया। नहीं काका लड़का तो देखले है, देखने देखले सुनले लड़का है, खाली यहाँ लड़की के देखियो ना। हाँ कनिका लड़की देखा दू बस भऽ गेल। ठीक है बजबै छी। रसीली बौआ गे रसीली। काका अहाँ बेटी के ना एकोटा चीज के दुख तकलीफ नहीं देत। हमर भैया तो सोना है। बैठ। बड़ चिकन बड़ कोई my गई एकटा जोरे जे भैया के बियाह भऽ जेतौ ना तऽ भैया के जिंदगी तैर जेतै। बड निमन बड निमन। हमहूँ देखै छियै जमाना में जे रहै छलै ब्लैक एंड व्हाइट टीवी ने हीरोइन यार केहने लगी बड़ चिकन। खाली किनका काजर कर देती तो सेम लगते। अच्छा ठीक है तल्लू बात ओके। हाँ ओके है, कुछो न चाहिए हमरा। ये खरनुआ पहिरा देबै, एक बाँहि लहठी पहिना देबै, भऽ गेल। हाँ भऽ गेलै काका। हाँ भऽ गेल फाइनल। हाँ भऽ गेलै फाइनल भऽ गेल। एकटा बात बुझल है? कथी? तू लड़का के ये बजा के आब देख। कैला देखतै? काकी यहाँ बात, काका हमरा बात पर विश्वास कर, लड़का के ये बजब। ये ये यहाँ भेल गेल में कैला ओते जमबै छी आँय? अहाँ भेल गेल के बात नहीं कको तऽ कम से कम लड़का के देखते कि नहीं देखते? है, भेल गेल में कथी कर रहलियै अहाँ? भौजी हमर बात बुझू ना, लड़को के कम से कम नजर से देख लेबी तब न रसीली के बियाह करबै। हे एके गो बात कहै छी, हमर बेटा काटा वाला नहीं। है चुप, एक नंबर एकर बेटा दरपीबा है, गजेरी है, नशेरी है। दोसर केहन दा कहै। बात बोझै अच्छा के? ठीक है ई बात सब छोड़ू, दोसर दा कहै। आ लड़का के बजाओ तो देख। कैला? बस काका वाह उ गलत फहमी में है, ये दोसरो कोई के देखने एकर बेटा सन के शुद्ध आदमी कोई नहीं। नहीं तो हम अपन बेटी के बियाह करेबे ने तो पहले लड़का के देखाओ आ तकर बाद में हम बियाह करे आएब। एकरा बेटी के जिंदगी के सवाल है, ओना थोड़ी है। क्या बौआ गे बौआ भेल गेल में लोल चीरा दा पाथर धऽ देलको, केना कऽ बचबियै ओकरा? तू टेंशन केना लै छी? आइ नहीं भैया पीने बजा ना तू। नहीं पीने नहीं तो बस ओकर बापो तऽ पता नहीं लगा सकती। ए कोनो बात नहीं, अहाँ सब बड्ड कहै छी ने, लाता बेटी के मोबाइल लाता, फोन करै छै कोनो खोट है कथू के? बजाओ ना फोन लगबै ही। हाँ हाँ हेलो बौआ रौ, हाँ हम यही पछवारी टोला में छी। हाँ अबै तऽ तो हाँ या ना या ना तऽ लड़की देखै छी बड़ बढ़िया है, या या ले अपनो से देख ले। हाँ अबैया अबैया आबैया ने कोनो दिक्कत नहीं। देखियो सोना के जतेक याग ने जरेबै ने, कोई असली सोना जरे नहीं आ असली बेटा मरे नहीं। तऽ जकरा से बियाह करे नहीं रही रहे से यहाँ के असली बेटा नहीं जमाई नहीं रहे, ताहि दुआरे मरि गेल। बुझाए बुढ़िया बियाह करवाइए के छोड़ते। अबै है बुझलियै अरे ने? कते देर में तऽ यतै ना टोला है फरक कि हम लाबा चल जाओ से कहू कपड़ा ना। ड्रेस लगबै तऽ होतै। हाँ या, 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 चलि या, बैठ, बैठ, बैठ। देखियौ कथी में छाटा वाला है कह। हाँ रौ सारो ई तो ओतना हमरा बोतल फोड़ के लेबारे छले मारे ले। ए ई है अहाँ के बेटा? हाँ है तखी ना ससुर दिस तखी ना। हाँ, या। हाय, कथी तकतै? मारे हमरा बेटा के। बाहर नहीं जाए। आय चुपचाप सलाम मुँह से कहले छी, हमरा घर से बाहर निकल जाओ, कहू सबके लाती आएब। कैला यार? काका यौ कतु भेलै? निकला तऽ से। ये वो नने बाजू, हमरा बेटा पर हाथ नहीं उठा सकै। उठेबै लात तो उठे। कैला? की करबै हाँ? कैला? निकलू एतऽ से। बाबू कते नीक है लड़का, कथी लाना करै छथिन? ए तू सब बात ने बुझै छ, ई सार हो इतना बियर के बोतल फोड़ के सीधे हमरा मारे ला दौड़ल रहे, हम किरा तो के जान बचा के ओतऽ से भगलियै। कोनो बात नहीं, मार लगता ना। हे चुप। काका एक बेर तऽ भगवान माफ कऽ दै हिया तऽ ए, आदमी निकलू ना। हे हमर बेटी मसोमाते के जिंदगी जीते, लेकिन अहाँ बेटा जन बियाह नहीं कराए अपन बेटी के। हे बेसी बेटी पर गुमान नहीं हमरा देखा कथी जरा मसोमात ना जिंदगी भर मसोमाते रहत। 10 गो बियाह करा 10 गो घर वाला से सुख नहीं भेटत जते हमर बेटा से। ए बड़ा हमरा ना विधवा से बियाह करे कोनो शौक नहीं। ए गे माय मारना ओकरा कोरहिबा के हमरो बियाह नहीं होय देते कुत्ता। एना केला बजै छी फोन दू त तोरा चक्कर में होइयो। दारू पीबिया दारू पीबिया तोरा कह जे बियाह करे हम त केला ना बियाह करबे रा आय कुकुर छ के बिलाय छे। ए चल, मैं चल। झगड़ा अपना घरे करू जाओ। ए चुप लो वाला तो ने बेसी बात भेल काज में पाथर दै छे। एको रति लाज होइया हां है ने तोरा तोरा भर लाल। ए खबरदार मैं फिर हम पुलिस वाला के कह दे कथी करबै हाँ। ये भीड़ देली कथी कर लिए आय मसोमाते आ गए निर्लज्जा हे वहिना सरा देतो ए बिलुआ फरा देतो। कुमार मर जते ओहना पड़ल रहती दर पीबा। आइ हो तू केहन छा एको रति जनहा नहीं बुझला बियाह के शुरू कर देलहा। तार बाप एक के फाट न नहीं देख लिए था। चुप जे भेले से भेले कहै छी अहाँ कि त और बाजल बात नहीं बाज दै छी के। आब बरतोहारी कतौ करिया त देख सुन के करिया ओहने में नहीं करवा दिया। हाँ बुझलिए नहीं करेबे अब बियाह अपन बेटी के।